भाग के जेबा तू बच्चे सके छा। हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू। भाग तू भाग, भिखमंगा के बेटी। ओए तोरा हम मार के छोड़बो। हमरा छोड़ दियो, हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू। आ आ आ आ आ। हमरा नहीं मारू, हमरा छोड़ दो। दीदी, हम तो यहाँ के छोट दियादनी छेला, आ तो हमर बड़ दियादनी छेला। ए दीदी, हमरा किया मारे छे दीदी? हमरा छोड़ दो, छोड़ दे दीदी, दीदी छोड़ दे। पहिले बड़ दियादनी वाला फर्ज त निभाबे ते, बड़ दियादनी छियै न। देखो देखो, हम अहाँके की बिगाड़ली? आ तो हमरा शादी कऽ के लेली ने, मांग में सिंदूर भर के हम अहाँके कनिया छी, तऽ हमरा किया मारै छी? हमरा माफ कर दे, हमरा छोड़ दे, हमरा नहीं मारू। भिखमंगा के बेटी, तोहर बाप कैस के मोटरसाइकिल नहीं देलको, सोना के चाय नहीं देलको। हाँ, तै दुआरे हम तोरा मार का यहाँ खेत में तोरा गाड़ देबो। दहेज नहीं तो तू भी नहीं, तू भी नहीं। आ! सही बात, कते सुंदर हम अपना दियोर के साथे खुश रहे छलो हन, आ जहिया से तू शादी क के अइले हन तहिया से हमरा दुनू के बीच में दरार पैदा क देले हन। तै दुआरे हमरा मार के आ तब हम अपना दियोर के साथे खुशी खुशी एहि घर में रहि सकब। हमरा छोड़ दे, हमरा नहीं मारू, हमरा नहीं मारू। आ छोड़ दियो एकरा मारत। चलो, रास्ता के कांटा हट गेलै, हट गेलै। न रहलै बास, अब न बजते बांसुरी। बेटी घर के लक्ष्मी होइ छै हो हो हो, बेटी घर के लक्ष्मी होइ छै, बेटा कुल के मान। आ कहुना कख गरीबी में केलहुँ कन्यादान, आ कहुना कख गरीबी में केलहुँ कन्यादान। बेटा वाला सब बेटी वाला के कंठ दबा के आ तब दान दहेज मांगे छै कि हमरा ई चीज दिया, ऊ चीज दिया, ई दिया, ऊ दिया। आँय, अब अहें सब कहियौ, जेकरा पास पाइ कौड़ी नहि रहतै तऽ की ओकरा बेटीके बियाह नहि हेतै? आँय, जे बाप गरीब रहतै तऽ की ओकरा बेटीके बियाह नहि हेतै? आब अहेँ सब कहियौ। आँय, बेटावला सबके केतबो बेटीवला दऽ दै छै तैयो मन नहि खुश रहै छै, मन नहि खुश रहै छै। हम तऽ कहै छी कि आदर्श बियाह करू, नहि दहेज लू आ नहि दहेज दू। आँय, आ से लोकसब मानै नहि छै। बेटावला सब अड़ा दै छै, हमरा 5 लाख रुपैआ चाहबे करी, 10 लाख रुपैआ चाहबे करी। आँय, आब कहियौ, तेनाहिते हम अपन बेटीके कहुना कहुना कऽ कऽ बियाह शादी कऽ कऽ ओकरा सासुर भेज देलहुँ। आज एते चीज देलियै तैयो हमर पाहुन माँ खुश नहि छै, खुश नहि छै। कहै छै हमरा मोटरसाइकिल चाही, सोनाके चेन चाही। अब भाय हमरा पैसा नहि यऽ, हाँ तऽ कतऽ से दियै? खून बेचके शरीरके दियै, हाँ तब जाके खुश रहतै। अब की कहै छी, ताहि दुआरे जा रहल छी अपना बेटी लग। जहिया से बियाह कऽ कऽ अपना बेटीके भेजलियै सासुर, तहिया से एको बेर गेलियै नहि। आइ मोन भेल कि जाइ छी बेटीसँ भेँट घाँट कऽ कऽ आ चलि आयब। अब सब दिन के लिए रास्ता क्लियर भ गेलै, क्लियर भ गेलै रास्ता। अब हमरा केकरो डर नहीं है, केकरो डर नहीं है। रास्ता के कांटा हमेशा के लिए हट गेलै, हमेशा के लिए हट गेलै। एक भोर से न पता ये आ कत्तो गेल मौगी आ से न जान। हाय हाय, एको पल बौआ अहाँ के नहीं देखै छी तो दिल में बेचैनी छा जाइ है। मन करे है कि मात्र अहाँ के देखैत रहू, देखैत रहू, सेहा मन करैत रहै है। सच में कहै छी बौआ, सच में कहै छी। हे, ई सब की भ रहल छै? बौआ, हमे खोज रहल छी। कुछो पड़ि गेल। से तो की कर रहल छी? अरे, मनसुखा बुआ के आँख में कुछो पड़ि गेल छै, वएह निकाल रहल छै। हे, हमरा बेवकूफ बना रहल छी अहाँ। भाईजी नहीं कोनो बात रहे, जाइ छी। अखना विवाह भ गेल छै त अखना जरा किया मिलै छिया? यो, हम ओकरा जरे किया मिलबै? अरे बौआ हमरा कहलकै कि भौजी हमरा आँखि में गड़ै या किछु, त हम कहलियै चलू बौआ निकालि दै छी, वएह निकालि हमरा नहीं सिखावा की करल जे सब की हम जानै छी। कथी जानै छी? आँय, ओकरा आँखि में पड़ि गेलै त नहीं निकालि दियै? आँय गै मगी, तोरा बारे में लोग सब एक से हमरा कहैया खिस्सा। है तू गलत अथी करै छे। हाँ हाँ, लोग के बात पर अहाँ चलल करू। लोग जे जे कहै ने वएह सीखू अहाँ। अपन घर वाली के कखन तो अहाँ सुनै छियै? आँय कथी हम सुनू? लोग सब झूठ बाजै छै। है सही बाजि रहल छै, गलत नहि बाजि रहल छै। अरे देवर है त हंसी मजाक देवर से नहीं करबै त भैंसुर से करबै। अहाँ बेली टाइम नहीं चिल्लाइत रहै छी। दखाक दखाक ई हमरे बगे माथा बगे पगला देत हमरा। ई एहन मगिया नहि देखलू हन। ई बगे हमरा सिखा रहल ये आ की कर रहल छै मसुखा जने से कहू ने बगे हमरा ताल मेल या ओकरा जने आ झूठे के बहाना मारे ये। आँखि में पड़ि गेलै, आँखि में पड़ि गेलै। हम आँखि से देखलू आ तब हो ने हमरा गाल लागो दैये। आँय एकरा जाइ छियै नहि हम बतेबै तऽ फेन कथी लए। दिल साई गो लड़की के रही फेरा में हम लागल। आँय? ई के आवाज मारि रहल ये? के छी? अरे या, हमरा हॉस्पिटल ले चलू, ना हम मर जाब, उसे हमरा मार दे। सुनू इमहर सुनू। आ, आ, सुनू, हे भगवान, ई के छै? बुझक ई के जनाना छै? आ, आ, अरे बाप रे बाप, एकर तऽ पूरा मुंह थकचल छै। हमरा हॉस्पिटल ये पूरा खून बहि रहल यऽ अहाँके मुंह सँ। नहीं तो हमरा मर जाता। हमरा हे मर जात, भगवान। बाबू साहब। ए ये अहाँके पूरा मुंह सँ खून बहि रहल यऽ। बाप रे बाप, देखिए इमहर। ई तऽ पूरा मुंह थकचल छै। ई हालत अहाँके के केलक? बाबू साहब, हमर घर वाला हमर दिया दीदी दुनू मिलकर हमरा मार लाठी से, मार लाठी से हमरा मार देलक। अहाँके घर वाला? अरे अहाँके घर वाला किया मारलक? देखू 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 देखू, कानू नहि। हम एहि दुआरे अहाँसँ पूछि रहल छी कि कम से कम अहाँ सच बतेबै तब ने हम अहाँके मदद करब। देखियौ दिन समय खराब छै। हम अहाँके अखन हॉस्पिटल लऽ जाउ, अहाँके डॉक्टर पासमे लऽ जाउ, डॉक्टरो पूछतै कि ई कतऽसँ लऽ कऽ एलियै हन, ई केना भेलै, पूछतै ने डॉक्टर, तऽ हम की जवाब देबै? की पता हमही फँसि जायब। ताहि दुआरे हमरा सब बात अहाँ सही सही कहू। अहाँके बात पूरा जनने बिना हम नहि डॉक्टर पास लऽ जायब। अहाँ बताउ कि किया मारलक अहाँके घरवाला? बाबू साहेब, हम अहाँके कथी कहू, हम एक गरीब के बेटी छी। हमर बाबू के ते आशा विश्वास से हमर बियाह शादी कऽ देलकै। अहाँके नई नई बियाह भेल ये? हाँ, हमर भेलै बियाह भेलक। हमरा बाबू के जे जुड़ले से दहेज में देलकै, मगर हमर घर वाला हमरा बाबू से एगो मोटरसाइकिल आ एगो सोना के चैन मांगैए। हमर बाबू कत्ता से दक्ष है, हमर बाबू गरीब है, हमरा बाबू के एको रुपया नहीं। ताई के चलते हमर दियादनी हमर घर ला दोनों मिल के हमरा देके तो कुछ देलक। नहीं कोनो, नहीं कोनो, नहीं कोनो, नहीं कोनो। हे भगवान, ई केहन दहेज के लोभी सब छै। गरीब के बेटी छलै हन, जे जुड़लै ओ देलकै, आ ताहि खातिर जे छै से दहेज नहि देलकै, ताहि खातिर एहि तरहसँ प्रताड़ित करतै, एहि तरहसँ मारतै दुल्हिन के। तऽ कहलहुँ अहाँ अपन बाबूके किया नहि फोन केलियै? अहाँके बाबूजी जैता थाना पुलिस, आ थाना पुलिसमे एकरा सबके बंद करबा दैतै। साहब, हमर बाबू बीपी पर सैल छै, आ उ जे जानते हमरा बेटी के साथ एते बड़का जुलूम होइए तऽ हमर बाबू तऽ जीते जी मरि जेतै। हमर बाबू मरि जेतै तऽ हमरा आरो कोई सहारा नहीं रहती साहब, कोई सहारा नहीं। कहू ने, कहू ने, कहू ने, कहू ने। हमर पूरा देह टूट गया कतर अहाँ कतर। अहाँके हम लऽ जाइ छी, डॉक्टर पास में लऽ जाइ छी। हाँ, डॉक्टर। बाप रे बा, इंसान जानवर लेकिन भऽ गेलै, जानवर भऽ गेलै। जे मोटरसाइकिल देतै, जे सोना के चेन देतै, ओकरा ओकरा बेटी के बियाह हेतै, आ जे गरीब के ई नहि देतै ओकरा बेटी के विवाह नहि हेतै। एहन जे जुड़लै से देलकै, आ ताहि पर जाकऽ कते एकरा कते एकरा पर में जुल्म केलकै, अत्याचार केलकै ओ सब। घबराउ नहि, घबराउ नहि, हम अहाँके साथ छी। आउ बैसू हमरा गाड़ी पर। नहि बुझलियै, हम ई सब बात एहि दुआरे पुछलहुँ कि दिन समय खराब छै ने। एगो आदमी के एनाहिते हम मदद केलियै, एँ एगो जे छै से कहलकै हमरा मोटरसाइकिल पर में लऽ चलू, आगे चौक पर उतारि देब। आगे जाकऽ पुलिस हमरा पकड़ि लेलकै, पता लगलै ओ चोर छलै हन। नहि साहेब, हमरा जान बचा लिअ साहेब। तऽ ताहि दुआरे अहाँके हम पुछलहुँ ने जे अहाँके हम मदद करी या बादमे हमही फँसि जायब। हमर घर वाला दुनू हमरा मारि दे। अच्छा, ई बेर बेर दियादनी दियादनी जे कहै छियै, तऽ घरवला अहाँके मारलक तऽ बुझलियै कि घरवलाके दहेज नहि मिललै ताहि दुआरे मारलक। अहाँके दियादनी किया अहाँके मारत? यौ साहेब, हमर घर वाला हमरा दियादनी से फसल है। अरे तोरी में, एते बड़का बात। तऽ जब अहाँके घरवला यानी अहाँके दियादनी यानी ओ अपन भौजाइसँ फसल छै, तऽ फेर अहाँसँ किया बियाह केलक? उहे तो हम नहीं बुझे छे, जब वो अपना भौजाई से फसल चले तो हमरा से किया बियाह करके छी। हमर जिंदगी किया कर। केहन लोक भऽ गेलै, केहन लोक भऽ गेलै आइ काल्हिके, समझ नहि अबैए, समझ नहि अबैए। दुष्ट लोक सब भऽ गेलै। बैसू, आरामसँ बैसू। चलू, अहाँके लऽ चलू छी डॉक्टर। दाय गे बेटी घुसकी, दाय गे, के कहाँ छ गे? के दाय, के दाय, ई तऽ हमर दियादनी के बाबू अयले हँ। गे माय, गे माय, हम जे हमरा दियादनी के बारे में पूछते तऽ हम की जवाब देबै? दाय। बाबू, गोर लगै छी। नीके रहा, नीके रहा। आइ गे दाय, आय। तू खाना पीना बनबै छी आ हमर बेटी कतऽ है? आँय, आइ गे, ओकरा तऽ हर चीज के लुरि छै। आँय, आइ गे, हमरा ओतऽ रहै छल तऽ हमर बेटी देखी ककरो काम काज नहि करै दै छलै, आ तब तू ओतऽ देखै छियै हमर बेटी चूल्हा नंग छेबे नहि छै। आँय, आ बड़ दियादनी भऽ कऽ तू अपने से खाना पीना बनबै छै? तऽ की करियै, हम नहि खाना पीना बनेबै तऽ दोसर के बनेतै खाना पीना? बुझी, आँय, दोसर के बनेतै? आँय गे, दू दियादनी छै गे। आँय, आब तऽ हमर बेटी तोरा संग साथ दै वाली भऽ गेलौ। आँय, हमर बेटी रहतै बैसल आ तू अपने से खाना पीना बनेबै, ई उचित लागै छौ? आँय, आँय गे, तू तऽ बनेबे केला, सब किछु काम करबे केला। आब हमर बेटी एलो ओहि घरमे तऽ हमर बेटी नहि करतै? आँय, ओकरा तऽ बजा, तऽ ओकरा हम सबटा हम बात सिखेने छलियै, दाइ सासुरमे जइहे तऽ एहि तरहके रहिहे। आँय, आ तब ई घरमे रहतै बैसल? ओकरा बजा। तोहर बेटी घर में रहतो तहन ना खाना बनैतो। बेटी तोहर घर में हैबे नहीं है तऽ खाना के बनैते? आँय? हमर बेटी घर में नहीं छै? नहीं। ई की बात बाजि रहल छै? सही बात बाजि रहल छियो। अरे, हमर बेटी जब घर में नहीं छै तऽ गेलै, तऽ गेलै कतऽ? आँय? तोहर बेटी कुमारे में छौड़ा से प्यार मोहब्बत करे छलो, आ जब बियाह भ गेलो तऽ सासुर में उ छौड़ा से फोन से बतियाय छलो, आ ओकरा बजा के आ हाँ हाँ ही ही खूब करे छलो। नहीं ओहो से रहल गेलै तऽ उ छौड़ा के बोला लेलकै, ओकरा साथे उड़हरि गेलो। ई की बात बाजि रहल छै? ई की बात बाजि रहल छै हमरा बेटी के बारे में? हमर बेटी तऽ एहि तरह के नहीं छै। हाँ? कुमारि में जब एहन तरह के बाते नहीं केलक, आ शादी भेला के बाद एहन तरह के बात करते? हाँ? ई गलत बात बाजि रहल छै, तू सब गलत बात बाजि रहल छै। गलत बात हम सब कथी बाजि रहल छियै? हम सही बात बाजि रहल छियो। गांव घर के लोग हमरा चले नहीं दैया, सब थू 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 कैले है कि देखी, हम अपना बेटीके बारेमे बहुत अच्छा तरहसँ जानै छियै, किया तऽ एहि घरमे एलहुँ हन आइ शादी कऽ कऽ, आ बचपनसँ लऽ कऽ जब तक शादी विवाह नहि भेलै तब तक हमरा ओतऽ रहलै। हम नहि जानबै हम अपना बेटीके बारेमे तऽ तू जानबिही? हँ, हमर बेटी गलत नहि यऽ, कतहुसँ नहि गलत यऽ, आ तू कहै छै से हमर बेटी गलत छै। हँ, तोहर बात हम केना मानि लियौ? केना हाँ, मानि लियौ? हमर बात केना मानबह तू? अरे तोहर बेटी है ना, तो अपन बेटी के छुपावे के लेल इंसान बहुते झूठ बाजै है। तू कहियो ने कहबू कि हमर बेटी गलत है। आय केकर माय बाप कहते कि हमर बेटी उड़ी ढरनी है? देख, हम ओना नहीं हम मान सकै छी, अपना बेटी के गलत नहीं ठहरा सकै छी ओना। हैं, जब तक हम अगल बगल दू चारि गो लोग से नहीं हम पूछब तब तक हम केना मान लेबो? हैं, हम जाइ छियै अखन के अखन हम लोग आर से भजियाबै छियै कि हमर बेटी सही में ई तरह के काज केलकै हन। हम भजियाबै छियै, आ जब पता चलि गेलौ कि हमर बेटी एहि तरह के काज नहीं केलकै तब तोरा सबके हम बतेबो। हम जाइ छियौ अखन। लोग से जाहे पूछेला कहाँ दुन अपना बेटी के बारे में। बेटी जिंदा रहतो तब ना कोई बतैतो। केकरा मालूम है कि तोरा बेटी के मोर मोर के मोर मोर के पट्ठा बना के ओत्थो पर मार देलिए। जाबे तू पूछे ला जेबू ताबे तोहर बेटी के चील कौआ खा के पेट भर लेले होते। बस बस बस, आराम करू, आराम करू। अहाँ बुझू हम कक आराम करू, अहाँ नहि उठू अखन, अखन नहि उठू। कखनसँ हम अहाँके पंखा डोलाबै छलहुँ। डॉक्टर साहब अखने अहाँके इंजेक्शन दऽ कऽ गेलखिन हन, कहलखिन बहुत जल्दी पेशेंटके होश आबि जेतै। इएह बेसब्रीमे हम तखनसँ छलहुँ हन कि कखन अहाँ आँखि खोलब आओर अहाँ बतायब कि आब अहाँ केहन छी, केहन छी अहाँ? हम बहुते नीक छी। एते तऽ अपनो नहि सेवा पानी करै छी जते अहाँ हमरा सेवा पानी कयलहुँ। केहन बात कहै छी? अरे ई तऽ एक इंसानके फर्ज छै कि दोसर इंसान जब मजबूरीमे रहै, दुखमे रहै तऽ ओकरा मदद करबाक चाही। हम तऽ इंसानियतके फर्ज निभा रहल छी। अहाँ नहि रहिती तऽ पता नहि हमरा साथ की होल रहिते, नहि होल रहिते, हम कखन मरि गेल रहिती कोई पता नहि चल। अहाँ इंसान एहन कोनो बात नहि। अहाँ इंसान के रूप में तऽ भगवान छी। बस करू अहाँ, जिनाइ और मरनाइ ई अपना हाथ में नहीं छै, ई सब ऊपर वाला के हाथ में छै। कोई आदमी मारै छै तऽ कोई बचाबै छै, संसार एनाहिते चलै छै। आब ई पहिले कहू कि अहाँ ठीक छी कि नहि? हाँ, पहिले से ठीक छी, थोड़ा थोड़ा दर्द होइते अभी ले। अच्छा, दवाई सब देखै छियै, दवाई सब डॉक्टर साहब दऽ कऽ गेलखुन हन, दवाई सब अहाँ लेबै, अहाँ बहुत जल्दी ठीक भऽ जेबै। पता यऽ, जब अहाँके हम खूनसँ लथपथ देखलहुँ कनी देरके लेल तऽ हम घबरा गेल छलहुँ हन, सोचऽ पर मजबूर भऽ गेल छलहुँ, एहि दुआरे कियाकि एतेक गहरा चोट ई कोइ इंसान नहि दऽ सकैए। ई तऽ बुझाइ छलै जेना कोइ जानवर या कोइ हैवान मारने होइ तेना चोट छलै हन। लेकिन जब अहाँ बतेलहुँ तब जाकऽ हम समझि गेलहुँ कि जे मारलकै सहीमे इंसान तऽ छै, लेकिन सोच ओकर अखनो भी हैवान वाला छै। खैर, अहाँ घबराउ नहि, अहाँ सुरक्षित जगह पर छी। अहाँके रहते हुए हमरा की होते? किछु नहि होते, कुछ नहीं होते हमरा। अच्छा, एगो बात कहू, आब तऽ इलाज बारी भऽ गेलै, मुदा हम ई सोचै छी कि आब अहाँ आगे की करबै? हम तऽ कहै छी कि हमरा एगो जहाँ तक सोच अइ, हमर सोच अइ जे अहाँ सबसँ पहिले चलू पुलिस स्टेशन, आओर अहाँके जे एतेक अहाँके ऊपरमे जे छै से ओ जुल्म केलक हन अहाँके दियादनी आओर अहाँके घरवला, सबसँ पहिले ओहि दुनूके जेलमे डलबाउ, तब जाकऽ ई समाजके जे छै से एगो सीख मिलतै आओर फेर कोइ साहस नहि करतै जे दोबारा कोइ दहेजके खातिर जे छै से एना प्रताड़ित करतै महिलाके। केकरा पर केस करिए हम? अपना घर वाला पर? तऽ करबै नहि घरवाला पर? नहीं। कते अहाँके मारलक पिटलक? हम हुनका पर कखनियो नहीं केस कर सकलिए, किया तो हमर घर वाला छै, हमरा शादी कऽ के लायल छथिन। हुनका पर हम केना केस करिए। इएह तऽ अहाँ सबमे सबसँ बड़ा कमी यऽ, इएह ने कमी यऽ अहाँके। पति तऽ परमेश्वर हुए, हर पस परमेश्वर के ऊपर केस नहीं कल जाए, ओकर तो पूजा कल जाए। हम उनका पूजा कर जाए, उनका ऊपर केस नहीं कर सकली, उनका जेल में नहीं रख सकली। इएह तऽ अपन समाज के दुर्भाग्य छै कि जे महिला अपना पति के परमेश्वर समझै छै, वएह परमेश्वर कई तरह के व्यवहार अपन परिवार के साथ, अपन औरत के साथ, अपन घरवाली के साथ करै छै। एगो अहाँके सोच अइ जे अहाँ अपन पति के भगवान के दर्जा दै छियै, आ ओकर केहन सोच छै? हैं, ओकर केहन सोच छै जे ओ चाहलकै जे अहाँके मारि कऽ दोसर बियाह करू? हूँ, धन्य छै ओ पिता जे अहाँ सनके लक्ष्मी बेटीके जन्म देलकै। जब अहाँ ओहिसँ, जब अहाँ ओहि पति पर केस नहि करबै, ओहि दियादनी पर केस नहि करबै, तऽ फेर अहाँके परिवार केना बसत? केना अहाँके दुनिया बसत? साहेब, अहाँ कहै छियै दियादनी पर केस करले, दियादनी पर केना केस करिए? दियादनी तऽ बड़ बहिन दाखिल हुए, और बड़ बहिन पर हम केस कऽ के अपना ऊपर कलंकित नहीं कर सकलिए। हम अपना दियादनी के कखनियो नहीं केस कऽ के जेल में भेज सकलिए, एहि लए हमर जान किया नहीं चलि बुझहक जाए। बड़ दियादनी भऽ गेलै आ बहिन दाखिल, और पति भऽ गेलै परमेश्वर, तऽ चलू दुनू गोटेके पूजे कयल जाय। आँय, फेर अहाँके मारि कऽ फेंक देत। एहि बेर तऽ हम बचा लेलहुँ, आगे से के बचायत? समझ नहि अबैया की करू। एते भेलाके बाद भी, एते भेलाके बाद भी जे छै से अखन मनसँ दया आओर माया नहि निकलि रहलै हन। की करबै? नैहर जेबै? साहेब, नैहर जेबै तऽ बाबू के सब बात कहबै तऽ बाबू की सोचतै? अहाँ सबसँ पहिले हमरा माफ करू, माफ करू हमरा। अरे केहन अहाँ छी? अहाँ कहै छी नैहर नहि जेबै, सासुर नहि जेबै। ने अहाँ नैहर जेबै ने सासुर जेबै, तऽ अहाँ कतऽ रहबै? ई समाजके लोक की कहतै? की कहतै जे कतऽसँ ई जनाना उठा कऽ लऽ आयल हन? अरे अपना समाजके सोच हम केना बदलि सकै छियै? जखने अहाँके देखतै हमरा साथे तऽ गाँव समाजके लोक की कहतै? कहतै कि आब देखक जे छै से कोन मौगीके उठा कऽ लऽ एलै हन, या अहीँके कहत जे कोन मर्दके साथे घूमै छै। अहाँके नहि पता यऽ जे अपना समाजके सोच अखन केहन छै। एहि सोचके हम अहाँ नहि बदलि सकै छी, हमरा अहाँके खुद बदलऽ पड़त। ताहि दुआरे एगो काज करू, एगो काज करू, अहाँ अहाँ चलू सासुर। अहाँके हम घरवलाके आओर अहाँके दियादनीके समझेबै। ओ सब नहि समझे वाला छै। भरोसा करू, भरोसा राखू, हम जे कहि रहल छी भरोसा राखू। ओहि हम अहाँके साथ छी, हम अहाँके जंगलमे छोड़ि कऽ नहि आयब। अहाँके हम अहीँके सासुरमे छोड़ि कऽ आयब, जतऽ अहाँके बाबूजी शादी केलखुन। इएह ठीक रहतै, एतऽ रहनाइ ठीक नहि छै। हम अहाँके सासुरे छोड़ि कऽ अबै छी। ई रहलै नशा के इंजेक्शन, आ ई इंजेक्शन ई मर्दावा के देबै। बहुत हमरा प्यार के बीच में ई आबि रहल है, आ मनसुखा से हम बहुते प्यार करै छी। मनसुखा के बिना हम रहि नहीं सकलियै। ई नशा के सुइया देते ई मर्दावा 3-4 घंटा के लेल बेहोश भऽ जेतै, तब हम अपना लवर से खुल के एंजॉय कर सक। आब ई बेहोश भऽ गेलै, एकरा उठा के आ बाहर फेंक दै छी। हाँ, तब हम अपन लवर के घर में बचा लेबै। यो यो, उठू ना। कहलिए कि हम अपन घर वाला के बेहोश कऽ देलिए है। ओ भैया के बेहोश कऽ देलियै? हाँ, बेहोश कऽ देलिए। कहलिए कि चलू ना, ओकरा उठा के बाहर धऽ आबै छी। नहीं, भैया के एते सुला दियो, हाँ, अपना दुनू अंदर चलू। हाँ ला, चलो चलो चलो। हाँ, हाँ। देखियो। अरे वाह। देखियो, बेहोश कऽ देलिए ना। अहाँ नीक काम केलू, बहुत बढ़िया काम केलू भैया के बेहोश कऽ के। आब अपना सबके बीच में कोई नहीं हेतै, खुल के एंजॉय करबै अपना सब। कहली हंसते रहबै कि भैया के उठा के बाहर रखियो ना। हाँ, लिया पकड़ो आराम से, आओ आओ जल्दी। ओरिया के, ओरिया के लऽ के चलू। रख दियो। छोड़ दियो। आब चर खसे 5-6 घंटा एकदम सुता रहते भेड़ होके भैया, आ चलू 500 घंटा एंजॉय करबै। थाना में रिपोर्ट लिखा देलिए हन, रिपोर्ट लिखा देलिए हन। एते आसानी से एकरा सबके नहीं छोड़बै हम। आँय, ई सब की सोचलकै? एकरा बेटी के मारि के पचा लेबै? आँय, पचा लेबै? हम तऽ एना होइए नहि देबै। आँय, की बुझैया हम छोड़ि देबै एकरा सबके एते आसानी से? आँय, ई देखक, ई बड़का पहुनमा के देखक। आँय, एतऽ फोप काटि रहल यऽ। हाय हाय, उठू, हाय उठू, नहीं मारब, उठबे नहीं करै छै। हाय हाय, अहें के कहै छी, उठू ना। ए रोपा, साँस ताँस सब सब चलि रहल छै। हाय, नसो चलि रहल छै, ई आखिर उठै किया नहि छै? हाय, रुक, एकरा पानि दे दे, पानि दे दे एकरा। भऽ की गेलै? भऽ की गेलै एकरा? हाय, उठो, उठो, उठो। एतऽ जे अहाँ सब फोप काटि रहल छी आ हमर बेटी कतऽ गेलै नहि गेलै कोनो पता नहि अहाँ सबके। हम तऽ घर में सुतल छलियै बौना, एतऽ केना आबि गेलै से हमरा मालूमो नहि चललै। घर में सुतल छलियै बहुना? ई की बात बाजि रहल छै? आ कहै छै आब तऽ केना चलि एलियै? अहाँ कतऽ छलियै? घर में? घर में सुतल छलियै बौना। कनिया नंग छलियै? हाँ। तऽ फेर एतऽ केना एलियै? हमरा नशा के सुइया दऽ के, तब तो हमरा दऽ देलके। के? हमर कनिया। घर में के सब हाँ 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 कहि रहल छै? हैं? के कहि रहल छै घर में हाँ? कोई नहीं है। कहलो, आइ कते नीक लागि रहल छै, दुनू आदमी एक बिस्तर पर सुतल छी। अरे वाह, ई की हम देख रहल छियै? आँय, ई देखक हमरा पहुनमा के अपना भौजाई साथे एहि तरह के बात, छी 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 छी। देखलियै? बाप रे बाप, देखलियै बड़का देखलियै, पाहुन अहाँ? देखलियै। हाँ, अहाँ कनिया के कारनामा की कर रहल ये? हाँ, एकरा सबके छोड़बै नहि हम। हाय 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 हाय, रुक जा, उधर घर में जा, उधर कुत्ता कमीना, पहिले बाहर निकल, बाहर निकल। हाय, तोरा छोड़ दे, आओ, तोरा छोड़ दे। हाय, मार दियो, मार दियो तोरा कुत्ता हरामजादा। तू बाहर कर दे ने इहे दुआरे यारवा भतरवा के तू बजा के अथी केने छै। जब अहाँके भौजिया के साथे एहि तरह के चक्कर चलि रहल छै तऽ हमरा बेटी से बियाह किया केलहुँ अहाँ? किया केलहुँ? हमरा बेटी के जिंदगी किया बर्बाद केलहुँ? हाँ, आ जब हम एलहुँ अंगना तऽ हमरा झूठ फूस के कहानी बना के आ हमरा भगा देलहुँ अंगना से। नहीं रोकिया, तू हमरा नशा के सुगर तक मता के तू मजाक करै छले? हाँ, नशा के सुइया देलियो, देलियो तोरा नशा के सुइया। की करबी? की करबी? अरे बाजार खसुआ, तोरा से कुछो नहीं होतै तो हम नहीं फसेबै। आय, तू अपन लेवल देखी, हमर लेवल देखी, दुनू के कहियो मेल होतौ? आय, मेल नहीं हेतै, एते दिन मेल छलो, आब मेल नहीं हेतौ रे। ऐ, मारि देबो तोरो, हम छोड़बो तोरा नहि। जान से मार देबो। ठीक छै। हम तोरा पर नहीं रहबो, हम उ दरबा पर रहबै। हाँ? जे तोरा करे के हो कर ले, हमरा तोरा से डर नहीं लागे हो बस। आहा, डर नहीं लागे छै तोरा? राग पर हम तोके फाड़ि देबो तोरा। ऐ, गोबदी जे मारने छी अहाँ, हमर बेटी कहाँ गेल? हमर बेटी कहाँ गेल? हट! हम किया नहीं कहा गेल अहाँके बेटी? खबरदार, अगर दुबारा एक लबज उठेले हमरा पर तऽ अहाँके ठोक दबा के हम मारि देब। भौजी, आ एकरा सम्हालू, हम एकरा देखै छी, देखै छी एकरा हम, देखू। देखै छी। तू हमरा पर हाथ चलेबे? हमरा पर? तोरा हम तोरा हाथ तोड़ के छिटका दियौ। जान से मार दो हमरा। छोड़ देला हमरा, छोड़ देला। नहीं रहते बस, नहीं बचते, खत्म कर दो हमरा, खत्म। बाबू, बाबू। मारू एकरा सबके, एकरा सबके मारू। छी अरे, अहाँ केहन छी? कनिको ला शरम अहाँके नहि होइया? कनिको ला शरम नहि होइया अहाँके? हैं? एक बेटी के बाप के हम मारै छियै। अहाँ ठीक छी? अहाँ ठीक छी? ठीक छै। या हमर घर वाला एकरा सबसँ पहिले बान्हू, बान्हू एकरा दुनू हाथ के, बान्हू एकरा दुनू हाथ के। अहाँ ओकरा बान्हू, बान्हू एकरा। ई सब कथी करै छै? आइ काल्हि के समय में जे छै ने, सीधा सीधा गाछ के सब काटै छै की आ टेढ़ के कोई नहीं। अहाँके बान्हलहुँ? की बताबू, चल बड़ा। ई अपना भौजाई के साथे फसल या हमरा बेटी के की केलक नहीं केलक हमरा कुछ पता नहीं। ये लो ओकरा ना अपन बेटी के भेंट करे ला तऽ हमरा झूठ फूस के कहानी बना के कहलक कि अहाँके बेटी उड़ैल गेल। आब कहियौ तऽ। तोरा शर्म हेबाक चाही। एक गरीब अपन खेत पथार जर जमीन सब किछु बेच कऽ तोरा से शादी बियाह केलको कते विश्वास के साथ में, कि हमर बेटी सुखी सुखी रहत एकरा घर में, हमर बेटी खुश रहत। और तू की केलही, तू की केलही ओकरा साथ में एते बड़का? अरे तू तो मारि कऽ फेंक देलही। उ तो शुक्र कर जे हम मिललिए जेकरा जान बचेलिए, तू तो मारि कऽ फेंक देन रही। कमीना इंसान कही के नहीं तन। अरे तू मोटरसाइकिल, तू सोना के चेन ले एकरा मारली पिटली प्रताड़ित केलही। अरे कमा के तोरा सोना के चेन मोटरसाइकिल अपन कमा के लेबाक चाही। कमा के शौक पूरा करने हैं, कमा के शौक पूरा करने। भगवान एतेटा शरीर देन छौ, कमा के शौक पूरा करने। तू तो बहुत कहै छी कि जे हमरा दहेज में ई नहि देलक ऊ नहि देलक। तोरा कथी छौ? चार पर खरने आ कान पर बीड़ी हैं, तोरा सबके कोई कहै वाला नहि छौ। तोरे एहन एहन आदमी एहि तरहसँ बेटीके प्रताड़ित करै छै और बादमे जाकऽ बेटी जहर माहौल खा कऽ आत्महत्या कऽ कऽ मरै छै। कमीना कहीं के नहीं तन। और अहाँ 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 कोन कर्म करै छलहुँ हन? जब अहाँके दियोरे के साथ रहै के छलै हन तऽ अहाँ कथी लए बियाह केलिए? कथी लए बियाह केलिए एकरा साथ में? आँय, ई मांग के सिंदूर के कोनो कीमत नहीं छै, एहि मंगलसूत्र के कोनो कीमत नहीं छै। डूबि कऽ जाकऽ चुल्लू भरि पानी में जाकऽ मरि जाउ अहाँ। अरे घरवाला लूर रहे नांगर रहे केहनो रहे, घरवाला घरवाला होइ छै। आ घरवाला वहे पति जे छै परमेश्वर होइ छै। और घरवाला के रहै और एहि तरह के बात के लिए अपना समाज में ई सब चीज होइ छै। आइ जाकऽ अहाँके बारे में सुनत गाँव मोहल्ला में कते बात उजरतै, कतेक अहाँके बेसी के सामना करऽ पड़त। काल्हि जाकऽ भगवान करे अहाँके धिया पुता देत, ओकरो जे छै से अहाँके वजहसँ ओकरो सिर झुका कऽ समाजमे चलऽ पड़तै। एहन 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 कनियाके भगा कऽ और एहि तरहसँ भौजाइके साथेमे एहि तरहसँ इश्क लड़ा रहल छलै हन। ई तऽ अपन घर उजाड़बे करै छै, ई चाहै छै हमरो बेटी के घर उजाड़ि दी। तोरा कोन चीज के दुश्मनी? ई सब शर्म के बात छै, ई सब लज्जा के बात छै। एहि तरह के गरीब गरीब छलै इंसान तब ने अहाँ सबके बकसलक, नहीं तो दोसर रहिते तऽ थाना कोर्ट कचहरी अहाँ सबके देखा देने रहिते। हैं, एहि तरह के बात अहाँ करबाक चाही। छी काका, हम तऽ कहै छी कि जे एकरा सबके अहाँ सब छोड़ू नहि, एकरा छोड़ू नहि। ई दुनू जे छै से माफी लायक नहि यऽ। एकरा दुनू के जे छै से थाना कोर्ट पुलिस पहुंचा दियौ, तब जाके एकरा इसके बोखार उतरतै। सही बात। चलू बौआ, अहाँ हमरा लऽ के थाना। नहीं नहीं, हम सबटा रिपोर्ट लिखेबै, हम दरोगा साहब के सबटा रिपोर्ट लिखेबै। कहली बौआ, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। गलती नहि भऽ गेल, अहाँ बहुत गलत, बहुत एकदम शर्म वाला बात अहाँके सुनि रहल छी। सही बात है। एहन बात कखनो नहि हेबाक चाही। अहाँ महिला छी ने? हैं, जे महिला के एक बेर मांग में सिंदूर भरि गेलै ओ महिला अगर एहि तरह के बात करतै, कते शर्म के बात छै? अपन समाज में एहि तरह के बात कहियो भेलै हन? नहि। ताहि दुआरे दोबारा एहन नहि हेबाक चाही। हमरा सने अपन घरवाला से माफी मांगू, कियाकि अहाँ ओकरा साथ धोखेबाजी वाला काम केलिए हन। बैसू अहाँ नीचा आ बैस कऽ माफी मांगियो। कहलो हमरा माफ कऽ दिअ, हमरा से गलती भऽ गेल। अहाँ के रहते हुए हम अपन देवर से प्यार मोहब्बत करे छली, ई सब बात गलत छै। अहाँ तऽ हमरा मारि देने छलियै नशा वाला सुइया दऽ के आ बाहर में फेंक के घर में। बुझक तऽ केहन ई सातिर औरत छै कि नशा के सुइया दऽ कऽ घरवाला के बेहोश कऽ कऽ आ दियर साथे जाइ छलै हन। कहलो कि हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ हमरा। छटकी कहलो कि हम बहुते बड़ा गलती कैली, हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। गलती केलहुँ हन। अरे एकरा एकरा जकाँ होइमे ने अहाँके 7 जन्म लिअ पड़त। पता छै हम की कहलियै? पता छै हम की कहलियै? कि जे जाउ अहाँ पुलिसमे जाकऽ रिपोर्ट लिखाउ और अपना दियादनीके अहाँ जेलके भीतर करबाउ, घरवलाके जेलके भीतर करबाउ। तऽ की कहलकै जे हम केकरा करैए? ऐं, हम अपन दियादनी, हमर दियादनीके पुलिस पकड़ि कऽ लऽ जायत हमरा नीक लागत? घरवलाके पकड़ि कऽ लऽ जायत नीक लागत? और ई घरवला कमीनाके कनिको जे छै से शरम लाज, एहन बात कहलको तोहर घरवाली? हैं, जब ओकरा कहलियै कि अपन घरवाला के अगर पुलिस के हवाले करा दियौ तऽ कहलकै नहि, जेहन जेहने यऽ लेकिन पति हमर परमेश्वर यऽ। और ओहि पत्नी के साथ एहि तरह के बात रे, शर्म एबाक चाही तोरा। अखनो माफी मांग, माफी मांग और अपना लही एकरा, माफी मांग और अपना लही। दहेज के कीड़ा तोरा सबके दिमाग में जे छै से। माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ। बहुत बड़ा हम अपराध केलहुँ। एक लक्ष्मीनिया सन के पत्नी के हम एते सतेली, एते मारली पिटली। अरे धित्कार है जवानी पर, हमरा धित्कार है। देखू, दहेज लऽ कऽ कोई भी इंसान मातबर नहि बनले हन। मानि लिअ अहाँके सासुर में अगर मोटरसाइकिल दए देत, मानि लिअ मोटरसाइकिल ई दऽ देता अपन घरारी बेच कऽ, लेकिन मोटरसाइकिल में तेल कतऽसँ भरेबै? या ओते औकात अहाँके? हैं, ओते औकाति यऽ कि अहाँ मोटरसाइकिल में तेल भरेबै? तऽ पहिले अपन औकाति देख लिअ। हर आदमी आइ काल्हि बियाह कऽ रहल छै तऽ बेटी वाला के कंठ दबबै लए तैयार छै कि बिना मोटरसाइकिल के बियाहे नहि करब। मोटरसाइकिल लेनाइ आसान छै, लेकिन तेल भरेनाइ बहुत मुश्किल छै। पहिले देख लिअ कि रोजके आमदनी हमरा कते यऽ, तब जाकऽ मोटरसाइकिल लेब। अहाँ सोना चाँदी आओर अहाँ जे छै से गाल बहुते ही हीरा जवाहरात लै लए अहाँ तड़फड़ायल छी। मानि लिअ काल्हि जाकऽ अहाँके बेटी भऽ जायत तऽ अहाँ देबै अपना बेटीके ओते? इहो तऽ केकरो संताने छै, इहो तऽ केकरो बेटी छै। अपना हृदयसँ पूछू पराया दिल के हाल, अपना दिलसँ पुछियौ। एक गरीब बेटीके बाप कतेक मुश्किलसँ एक एक रुपैआ जोड़ि कऽ कर्जा महाजन सब लऽ कऽ तब जाकऽ अपना बेटीके विवाह करै छै। आओर ओ बाप सोचै छै कि हमर बेटी आब पूरा जन्मो जन्म तक सुखी रहत, आ तब जाकऽ एहि तरहके अगर लड़का ओकरा साथमे ई करै व्यवहार तऽ ओकरा बापके कते दुख पहुँचतै, कते तकलीफ हेतै। बस करू, बस करू, हमरा गलती के एहसास भऽ गलती गेल। के एहसास ने, अहाँ कान पकड़ के कहियो कि आइ के बाद अहाँ पत्नी के ऊपर हाथ नहीं उठेबै, आइ बेचारी के कहियो अहाँ दुख नहीं पहुंचेबै। कान पकड़ू अहाँ। आइ के बाद हम कसम खाइ छी कि अहाँ के ऊपर हाथ उठाबे तऽ दूर के बात, एगो आँच नहीं आबे तब हम अहाँ के ऊपर जाओ। एगो आँच नहीं। जाउ अहाँ और आप बढ़िया से रहब। कहियो अगर कोनो एहन बात है तऽ हमरा जरूर अहाँ बतायब। की करबै, समाज में हमरे जकाँ आवाज उठाबऽ के जरूरत छै। अखनो समाज में बहुत गोटे छै कि एहि तरह के बात करै छै, लेकिन एक आदमी जखने जगतै तऽ सबके जागऽ पड़ि जेतै और धीरे धीरे समाज से जे कुरीति छै दहेज के ओ अपने आप खत्म भऽ जेतै। आइ काल्हि कलयुग छै ने, सीधा गाछ के सब काटै छै, टेढ़ के कोइ नहि काटै छै। अहाँ कमजोर छलियै, गरीब बाप के बेटी छलियै, ताहि दुआरे अहाँके ऊपर एते शोषण भेल। वएह अहाँ अगर पाइ वाली के बेटी रहितियै तऽ एते नहि होइते, बुझलहुँ? लेकिन जे भेल से भेल, एकरो पाला पड़ि गेल हन, दोबारा एहन नहि हैत। जाउ जाउ, भऽ गेलै, जाउ जाउ, अहाँ जाउ और बढ़िआँ से रहब अहाँ। और एक बात अहूँ सुनि लियौ, ई अहाँके दियादनी नहि, ई अहाँके आइसँ बहिन भेल। जेनाहिते अहाँ बहिन के साथ में व्यवहार करै छलियै तेनाहिते दियादनी के साथ करबै। जाउ दुनू दुनू दियादनी मिल कऽ रहब। जाउ पाहुन, जाउ। आब एहन गलती कखनो नहि करब अहाँ। आब अहूँ के माथा पर से भार उतरि गेल कि बाल बच्चा अगर खुशी रहै छै, बाल बच्चा सुखी रहै छै तऽ माय बाप के भूखलो पेटे जे छै से पेट भरले रहै छै। सही बात भेल ने? आ परिवार बेटी के भऽ गेल ने? हाँ, घर बैस गेल ने? हाँ, बैस गेल हमर। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो अपना गांव समाज में एहि तरह के दहेज लोभी सब बैसल छै कि अगर दहेज ओकरा नहि मिलै छै, अगर गाड़ी, सोना के चेन या बहुते सारा दहेज के चीज छै जे कि हर आदमी के इच्छा होइ छै जे हमरा सासुर से मिले, जब ओकरा नहि मिलै छै तऽ बाद में जाके की करै छै, ओ दुल्हिन के साथ में मारिपीट केनाइ शुरू कऽ दै छै। मारिपीट करै छै, कई बेर तऽ ओकरा जान से मारि कऽ फेंक दै छै, कई बेर ओकरा एते नहि प्रताड़ित करै छै कि ओ अपने आवेश में आबि कऽ दुल्हिन की करै छै, फांसी लगा लै छै, जहर खा कऽ मरि जाइ छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। हम तऽ कहै छी कि दहेज अपना मिथिलासँ, अपना राज्यसँ, एहि देशसँ दहेज प्रथा हटा देबाक चाही। अहाँ सबके एहि पर में की राय यऽ, अहाँ सबके की विचार यऽ, कमेंट में जरूर लिखू। दहेज लेना देना कानूनन ओनाहितो अपराध छै, ताहि दुआरे दहेज नहि ले लिअ, नहि दहेज दिअ। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो लऽ कऽ फेर मिलब इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।